कुल्हा चुल्हिके सब देखै छियै झाँपि देने छै बने छै भनसा भात सब बन की खेबै भूख लगल रहै देखियै ई की करै छै घरमे छै कतऽ था हेलो गौ ई तऽ हेगौ माय आरो कते कीन कऽ लाबने छौ गौ गौ ई तऽ खाइ छौ इएह अनार खाइ छौ सियाव खाइ छौ तै भनसा करतौ कतऽ तऽ साइद कऽ राखि देलक साइद कऽ हमहूँ खाइ छी से राखि दै छी खो तऽ ई तऽ आनि आनि कीन कीन कऽ खाइ छै तऽ भनसा की करतै ई तऽ कीन कीन कऽ आनै छै बाप रे बाप लाले लाल ये तऽ हम खो हमहूँ इएह खेबै भूखसँ मारि देलक ई खा लैए घरमे अनार सेब समतोला हमरा भूखले राखि दैए गे माय गे माय है बजर खसौनी बुढ़िया कतऽ से देख लेली उ सब घरमे घर में देख के कहल तो खाइ ला अपने कहतै के हमरा खाइ लए गे माय गे बिन पुछले तू खाइ छी बिन पुछले खाइ छै गै तू भनसा भात बन्द कए दै छी तू अनार लए आनने छी समतोला लए आनने छी सेब लए आनने छी खाइ छी हम भूखले रहबै हमरो भेटले हमहूँ खाइ छियै बने हुए दे तू किन के आनने छलिए से तू खाइ छी लाज नहीं लगो कनको हमर आनला खाइ छी से बजर खसौनी बुढ़िया हाँ खेबै ने भूखले रहबै तऽ भूखले रहबै तऽ अपने नहीं चूड़ा कौला पर का पझर के बनेबी खाना कि हमरे हमरे रखला खेबी तू हाँ बुढ़िया के आँख कना के सुइज गेल ओहि ट्रंक ऊपर में रखने छले नुका के से तू चोरा चोरा कीन कीन के आनै छी आ भरि पेट तू ई फल फूल खा लै छी आ कुल्हा के बंद कए दै छी तऽ हम कए दिन भूखल रहबै खेबे नहीं तऽ हम हमर पैसा के आनै छी तोहर पैसा के नहीं आनै छी ओसे नहीं खेबे तोरा खाय के मन हो दे जोर तो जो अपन तऽ भनसा के ने करै छी केला करबो हम तू नहीं कर सकै छी तू नहि। कर सकै छी ना हम घरो में काम करबै चौरियो में करबै खेतो जेबै आ भनसो कए के खेबै कर तो के तोर या, बाप नौकर एक तू दिन लाबी आब कीन कीन हमहूँ ताकि ताकि कऽ खेबै ए हम और किन लबा खेबै चिनै छी तू हमरा अरे शिवानी रे अरे कथी मिले गे अरे मिले गे की भेलै देखू तऽ हमर अनला से और संतोला अच्छा तोहर अनला सेब संतोला नहीं खेते तऽ ककर अनला खेते बात की भेलै पहिने बेटा बुझा ने पुतोह के सेब संतोला नहीं खेते तऽ ककर खेते हम नुका के रखने चलते चोरनी बुढ़िया बुजुर्ग खुश होने के खेलता नुका के रखने रही तू भेली चोरनी ई नहीं भेली चोरनी आ खाइए गेलै तऽ की भऽ गेलै खाइए गेलै तऽ की भेलै ओते तेज जोर चलता अपने किन के हम देखे दिए वहाँ घर में खेने की कहियो खेने की अपने खेले छियै अपन खेलहा खेले के किया आदमी छियै खेलहा आदमी ने खाइ छै आय हो एकटा मोबाइल के बुढ़ नहीं, खाइए तेज जोर। ताहि खातिर तोहर कनिया ई जे छै ई दशा जे कलके बुढ़िया का अपना यहाँ ना आ रही है इनके गाय दे देगी कते दे देगी देखी तो ना हो हम तो खोता हां देखै छै हम खाइ छै आइ हम खाइ देबै मोजर खसौने पुरिया देखी करे नहीं हम नहीं नहीं ना ना कहियो खाना रहू राखि देब हम हे, हे। लगिन ला कहि देब हे। इहे बजर खसौने पुरिया लानने छै अरे ककरा लानने? अहाँ लानने छै अपना लानने छै ककरा लानने छै अरे ला हमरा लानने छी ला अरे मैं खोता के देखिए की करे पुरिया के खोता दै छी हम छत अपना की करै छै सिया ए फेर बुढ़िया के खाना बुढ़िया ए ताई तो ताना ए नीक लागै छौ हमर अल्लाह खाइ छै खा ले खो के देखै छै देखै छी हम मैगी खेला की ए आर यौ ई जे कहै छौ हमर अल्लाह एकरा नहिरा से आयल रहो तब खाइ छै बुढ़िया पैसा ओकर माइये देने रे गोड़ लगाई ना ए गोड़ लगा पैसा तो यहाँ से ढाले छो दे ई कते लबर लबर करै छै लबर लबर हमर घर से त पैसा आयल छलै अपन कीन के खा ई बुढ़िया के खाइ के देखी, मोन ए, छै ए, अपन कीन के नहि खाइ छै हाँ? अपन कीन के नहि खाइ सकै छै भैया के ये सामने देखै- केना मारै छी हे चुप चला सब मारै खेल छै रामलाल सब खेल देखै छौ हम चार गोड़ा का जमा करबो अखन। हे रह ना ना चार तऽ गोड़ा। अखन तू समझ। कतऽ मारलक ओहिमे अगे एहिठिना है ना एहिमे के तो मार लिया। ये हम एलियै तैयो टा छोड़ि दियौ ने ये। या केना छोड़बै या? ई बजर खसन बुढ़िया बिन पुछले हमरा। हे देखिए। बिना पूछ के खेल ये कर छोड़ी। हमर अनार ये कर तोहर की सब करै छी कर। एकरा ने हमरा मारियो मारियो दे एकरा हम मारियो दे एकरा हम। मारबी केना के तोरे मार के सठा देतो ई। उठ उठ ना। हाँ उठ ना उठ ना। अरे कथी आ रे तोरी के? ना एना कतौ हीरोइन जकाँ जे फाइट खेलऽ लगै छै आ फिल्म फ्लॉप भए जाइए। ए फिल्म फ्लॉप भऽ जाइ छै। भैया के देखै छियै ने भैया की कहै छै? कथी कहै छै? हम ककरो बात नहि सुनबै ई बुढ़िया के तऽ हम रात परी। ए अरे रात परी। तोरा जे छै ना आब जे छै दुनू में से कोई आ छुबे बुझल जाय। अरे लड़ दे लड़ दे। तमाशा देखै छी दादी तोरा जल्दी नहीं भाई आना सुन आना सुन। या अब ऐसे नहीं बैठो ना खोपा बात छोड़ दे एकरा छोड़ दे एकरा छोड़ दे छोड़ दे। अगो अगो पेट फेंक देलको। ई खाली सन खाना छै। मैगे अरे हमरा केना के मारली गए? कथी में मारले या? अरे कलेजा में ले गेलो। एकरा छोड़ दे ना एकरा छोड़ दे। घर वाला के बोल हट तू। काटी हटतै आ तू ने तोरा जान ए तोरा दुनू करानी के मन चलै गेल। नहीं मारी कर दे यार। अरे बा यहाँ के मारलक ना कि बुढ़िया के तरफ देखै छी। या ना ए ए और फोड़ दबाई। बात हेलो ए निर्लज्जा लाज नहीं तो समझ न हां समझ खा खा वही के लागी हम नहीं हाँ। छी ई बुढ़िया के ए ए खाए के दे तो बुढ़िया के हाथ नहीं लगाब। आरो लेबै अनारो लेबै। हां अहाँ के है हमर है ई बुढ़िया के ले तो मारि देबै हम। नहीं मारी यार। हां हम जाइ छै अखन ये मुखिया काका आ टोल पर और चारिटा भद्र भला आदमी के बोला के लाबै छै अखन कही अखन एहि बात का डिसीजन कर के चाचा के अलग कर नहीं राखबै डरतै। नहीं डिसीजन करके एकर सेव खेलके कथी ले नहीं खेतिए त नहीं ये सेब सेब ओकर जे छै अथी में आयल रहै खौछा में से हम मतार देने छलै कहिया मतार देने छलै। मतार देने छलै पैसा हमरा। हाँ तो सब चीज नहीं मतार हट तू ना अभी। बेसी हमरा बीस उठबै छै की? अकरा से मुँह नहीं लग सेब के के छोड़ दही के छोड़ दही ना के अरे तोरा गप्पा गप्पा तोरे ए खसु तोरा है ना के तोरा ए तोरा अरे बुढ़िया के दम कते छै नहीं ए ए नहीं मारी यार। इहे पेट में खेली ना ई निकाल भए गेलै तोहर बड़ मन सने गेल बड़ देख। नहीं मारी। चल त चल मुखिया काका ल कन्या आइए जे छै निवेदन दे काकरा सब करम नहीं करा देलिए तो फेर कते छोड़ दे। ओ की करतो ओकर बाप का दूध छै। घर वाला के अभी उड़े मारी जगह। छोड़ दे ने एकरा छोड़ दे ने ओकरा आगे। ना मारिया एखन रे तोरा कहियो शरम नहीं तोरे छोड़ा ने रे। मार दे तोरे। देख भाई। जाइ छै गाड़ी नहीं अरे चल बुढ़िया के तो मारलको मारलको हम रोज मारलको। अब अब मारी जगह। अगाड़ी एबै त मार खेबे करबी ना। नहीं तू करा सर ई हमरा ई जे छही बकला ई मार के बचाने या सेव खालियो हम ही खाइला हम ही खालियो सेव खाइला। अगर छोड़ दे नहीं मारियो ये। ए ए अरे नहीं मारियो मार देलक हमर घर नहीं मारियो रे। हेलो जो इज्जत प्रतिष्ठा बुढ़िया खाली मचल है ना अरे। तू दोनों प्राणी मिल कर लीलाम अरे तो सेव चल मैया खाइला कथी ला? चल मैया। ए तेरी ओकरा अरे। समझा दी कथी? अखन दच मुखिया काका ला हाँ आ चार बड़ा का लाइव का तोरा थूक दिया हम नहीं खेलै छी। फेर मारियो, ए, फेर नहीं तो मारियो, जे छै ना हाथ नहीं लगाबा। हाथ नहीं कथी नहीं लगा। लगावा हाथ? चल त चल चल उड़ियो मैगी। फेर चल फेर देखै छी बुढ़िया बुढ़िया के जोश कते ए। छै जोश। वाह बात सुनै गेल हाँ चल तू टेंशन बाप से भेंट करा देबै अखनी। तोरा बाप से भेंट करे बुढ़िया ए, लो, फोन केना पटर पटर उठै छै बड़ी केना पकै छै ए ए ए ए ए ए या या ए ए ए ए ए तोरा कहै छियौ ने ओकरा हमरा बुढ़िया का बगौबा ओकरा बनबऽ दे हमरा बकला भागो ए एने मारियो ये ए ए ए हे का छोड़ चल मुखिया रे हमरा ना मार चल चल निवेदन देबै। चल चल हाँ जो कतऽ जाइ छी देख लेबो हम लाबै ल चार बड़ा कला के तब तोरा दुनू प्राणी के देखा देबो इहाँ जे खाइए बैठल रहबो, जो कतऽ जाइ छौ जो देख लै छी हम ओए तेरे एकटा सियावी खेल के देख एते लड़ाई करते आ मुखिया जी कहू तऽ तऽ ककरा चोरा के खेलके हमरा जेना माइंगो के खा सकै छलै ने हमरा उल्टा बांध बांध दे तू ही बचा देबी हाय अहाँ के केना मार दिया तकर तो हम हाथ टांग काटि देबै हाँ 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 टांग कर दिए गाम घर के भर वाला आदमी पंच कान दे अब हमरा ई चीज उल्टा बांध बांध दे एकटा आइडिया लगो कोन आइडिया लगबियै अपना आर के जाब उ मुखिया के लए के एते ताबे जे छै से अपना आर के ससुरारि चलि दियौ ताबे चलि जेबै 15 दिन रहबै बात सरा जेतै फेरो जेबै कैला जेबै हम कैला जेबै नहि जेबै अरे हमरा मारतै ये अहाँ के कैला मारत कहते हम तोरा my के जे छै तोहर बहु लड़ाई केलको डन जरिमाना करते ओते पैसा कतऽ सँ हाँ से तऽ अहीं पे करत मारली हम लेकिन अहाँ पे करत आ तेरा पति तऽ कतऽ से पैसा आनै छै या। कहले गोटा हमरा मारलक ना बुढ़िया हमहूँ देखे बेर देखू तऽ हमरा पूरा मारने छै से नहीं ने देखते कहते तोहर बहोरिया छलो तऽ तोरा my के जे मारलको तोरा सामने में तू जे छै से ना देखैत रही हमरा कहै छी हे न गदहा के मारि देती हमरा विचार से चलू ससुरारि चलि जाइ छी आ ओ तऽ जब तऽ ओ तऽ नहि हेतै ने नहि ओतऽ नहि हेतै 15 दिन नहि हेबै ताबत लड़ाइ शान्त भए जेतै फेरो रसा रसा पहिने हम एबै आ तब अहाँके विदागरी कए कऽ आनब ठीक छै जाउ बैग लऽ कऽ आबू जल्दी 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 न तऽ चलि एतै इएह टा एरिया छै आओर कोनो एरिया नहि छै हँ तऽ जल्दी करू ने जावा जे छै ने हँ पंच लए कऽ एतै ताबे जे छै रौ चप्पल आ किनसे रास्ता में खेंगारे चप्पल हाथ के ले लिए दड़बड़ देबै बुढ़िया वाला चप्पल छै अरे बुढ़िया वाला चीज की भेलै चलू ना चलू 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 तोरी का चलू जल्दी नमस्कार नमस्कार अभी जे अहाँ सब देख लिए कि साउस के मारे वाला तऽ अहाँ सब हम अतबे हाथ जोड़ के विनती करै छी अहाँ सब भी देख ले पर मतलब देखाउस नहि करब कैला कि साउस ससुरके मारऽ पीटऽ नहि होइ छै ओकरा आरके पूजा करऽ पड़ै छै जेहने अपन मतार बाप होइ छै ओहने साउस ससुर होइ छै मतारे बापजीके हाँ ठीके कहिए ठीके कहिए ताहि दुआरे से अहाँ सब हमरे जकाँ नटिन पुतहु नहि बनब नमस्कार ई हमरा सबके एकटा नाटक देखेलू अपन मिथिलामे जे भए रहल छै से हम देखा रहल छी आ सास देखिए। ससुर के मानबै माय बाप के मानबै तऽ अहाँके नीक हैत अहाँके जीवन बढ़िआँ बनत घर परिवारमे सुखी शान्ति रहत लक्ष्मी के बास रहत। बस हैत नहि हाँ नमस्कार